नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। आइ भिनसरे से शिवालय समय भक्तजन के भीड़ रहल मुख्य प्रसंग। आजु साउन महीना के पहिल सोम भिनसरे से शिवालय समय पूजा आजा कर भक्तजन सबके भीड़ लागल अछि। जनकपुर धाम के शिव मंदिर, धनुषा के क्षीरेश्वरनाथ महादेव, बटेश्वरनाथ महादेव, अहिना महोत्तरी जलेश्वर के जलेश्वरनाथ महादेव, टुटेश्वरनाथ महादेव लगायत शिवालय समय पूजा अर्चना कर लेल भिनसरे सब मठ मंदिर समय भक्तजन सबके भीड़ लागल अछि। साउन महीना आ सोम दिन भगवान शिव के दिन रहला से एहि दिन में शिव जी के पूजा आराधना एवं दर्शन केला से मनोकामना पूरा हेब धार्मिक विश्वास समेत रहल अछि। साउन के सोम दिन व्रत केला से मन के इच्छा पूरा होब संगे अटल सौभाग्य प्राप्त हेबाक धार्मिक विश्वास रहल अछि। छलफल के बहाना में आबि कऽ पूर्व राज्य मंत्री रामचंद्र राय के घर में बास लेने तीनू गोटे हिनकर हत्या केने खोजल अछि। सर्लाही के चंद्रनगर गाउँपालिका 1 रतनपुर स्थित निवास में बीतल साँझ अबेर आयल तीनू गोटे पूर्व राज्य मंत्री राय संग अपन सबके जगह विवाद मिला देब अनुरोध केने बतायल गेल अछि। पूर्व राज्य मंत्री राय के घर में काज करैत आयल 21 वर्षक युवक प्रहरी के जानकारी देने अनुसार बीतल राति अबेर धरि पूर्व राज्य मंत्री राय आ हिनकर संग बातचीत भेल छल। एहिके बाद पूर्व राज्य मंत्री राय अपना के सुत जाय कहि कऽ दोसर कोठली में पठेने ओ युवक प्रहरी समक्ष बयान देने अछि। प्रहरी पूर्व राज्य मंत्री राय के घर में काज करैत आयल ई युवक के पूछताछ के लेल नियंत्रण में समेत लेने अछि। प्रहरी के अनुसार ई युवक राइते शौचालय के लेल निकलल समय पूर्व राज्य मंत्री राय सुतल कोठली के गेट खोजेल आ हिनकर लाश देखने बाद कर कुटुम्ब के खबर केने प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। प्रहरी के अनुसार ई युवक राति आबि कऽ पूर्व राज्य मंत्री राय के घर में बैसल तीनू गोटे अपने नहि चिन्हने जानकारी देने अछि। यद्यपि इनकर सबके जगह के विषय में बातचीत भेल छल हिनकर कहब छल। पूर्व राज्य मंत्री राय के घरेलू हथियार प्रयोग कऽ हत्या कयल गेल प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय मापदण्ड नहि पहुँचल एम्बुलेंस के संचालन अनुमति नवीकरण नहि कर निर्देशन देने अछि। मंत्रालय राष्ट्रीय एम्बुलेंस संचालन निर्देशिका 2078 के दफा 15 के मापदण्ड अनुसार मात्रै नवीकरण कराब जिल्ला एम्बुलेंस व्यवस्थापन समिति सबके निर्देशन देलक अछि। ई दफा में एम्बुलेंस के प्रदूषण, सायरन, रंग, संकेत, जानकारी मूलक सूचना लगायत 15टा मापदण्ड तोकल गेल अछि। नेकपा माओवादी केन्द्र के सांसद लेखनाथ दाहाल उद्योग सबके बिजुली प्रकरण में प्रधानमंत्री केपी शर्मा ओली झूठ बाजल जिक्र केने छथि। सोमदिन बैसल सांसद बैसार में बाजक क्रम में ओ यह आरोप प्रधानमंत्री ऊपर लगौने छनि। ओ विद्युत महसूल नहि तिर्ने अकूट मुनाफा कमैने 61टा उद्योग रहल जिक्र करैत ई उद्योग 22 अरब 26 करोड़ विद्युत महसूल तिर पर जिक्र केलनि। पहिल अवधि आ एहिके बाद के अवधि के 14 अरब रुपैया महसूल संबंध में अदालत में मुद्दा विचाराधीन रहल हिनकर कहब छल। बाँकी 8 अरब 26 करोड़ के मुद्दा में जिला अदालत आ उच्च अदालत असूल ऊपर कर आदेश समेत द चुकल हिनकर कहब व्यस्त दाहाल संसद के सार्वजनिक लेखा समिति सेहो असूल ऊपर कर आदेश देने जानकारी करौलनि। महालेखा के प्रतिवेदन, लाल आयोग के प्रतिवेदन के आधार में तत्कालीन मंत्री परिषद 8 अरब 26 करोड़ रुपैया उठाब निर्णय क चुकल ओ जिक्र केलनि। एहिके जग में विद्युत प्राधिकरण लिखित पत्र बेर बेर देलो पर विद्युत महसूल तिर अस्वीकार केने बाद लाइन काटल गेल हिनकर कहब अछि। ओ एहि संबंध में रवि दिन रोस्टमे से प्रधानमंत्री केपी शर्मा ओली झूठ बाजल आरोप लगौलनि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग 6 लाख घूस सहित बीपी कोइराला मेमोरियल कैंसर अस्पताल भरतपुर चितवन में कार्यरत लेखा अधिकृत के नियंत्रण में लेने अछि। अस्पताल में कार्यरत लेखा अधिकृत अमृता कोइराला के 1,50,000 नगद आ 4,50,000 के चेक सहित नियंत्रण में लेल गेल आयोग प्रेस विज्ञप्ति जारी करैत जानकारी करौलक अछि। विज्ञप्ति अनुसार कोइराला औषधि आपूर्ति के बिल भुगतानी देने बापत सेवाग्राही संग घूस लेने छलिन। हिनका आयोग के हेठौरा से खटल टोली नियंत्रण में लेने जानकारी करायल गेल अछि। सहकारी संस्था बचत रकम दुरुपयोग सांसदीय छानबिन विशेष समिति सहकारी के अवस्थाक सम्बन्ध में संघीय मामिला मंत्रालय के साथे स्थानीय तह के प्रतिनिधि सब संग छलफल केलक अछि। सिंहदरबार में सोमदिन बैसल समिति के 19म बैसार से संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्रालय के सचिव के साथे नगरपालिका संघ, गाउँपालिका, राष्ट्रिय महासंघ लगायत के निकाय संग छलफल कयल गेल समिति संयोजक सूर्य थापा जानकारी करौलनि। छलफल के क्रम में स्थानीय तह में रहल 24,000 सहकारी मध्ये कोनो में ठगी सम्बन्धी समस्या नहि देखल गेल जानकारी प्राप्त रहल हिनकर कहब अछि। संगे थापा स्थानीय तह में सहकारी के थप सिद्ध बनाब के साथे समस्या मुक्त बनाब सुझाव सब समेत आयल उल्लेख केने छनि। हामीले चाहिँ देशभरिको सहकारीको तस्बिर चाहिँ थाहा होस् भनेर 753वटै पालिका र 7वटा प्रदेशको क्षेत्राधिकार भएका र त्यहाँ कार्यरत सहकारीहरूको बारेमा एउटा विवरण सङ्कलन फारम मार्फत पनि जानकारी लिने प्रक्रिया अगाडि बढाएका छौँ। त्यसमा समन्वय गर्न, सहजीकरण गर्न र यो प्रक्रियालाई सफल बनाउन उहाँहरूसँग चाहिँ हामीले यो कार्यमूलक बैठक गरेका हौँ र उहाँहरूका सुझाव पनि यस सन्दर्भमा लिएका छौँ। उहाँहरूसँग हामीले आजको सहकारी समस्याको रूपका बारेमा, त्यसको रुटका बारेमा पनि, जराको बारेमा पनि, त्यसको स्वरूपका बारेमा पनि छलफल गरेका छौँ र एउटा राम्रो पक्ष चाहिँ ओ सहकारी संस्था बचत रकम दुरुपयोग के छानबिन के लेल सरोकारवाला संग निरंतर छलफल कर आ आवश्यक निष्कर्ष में पहुँच जानकारी करौलथि। उप प्रधानमंत्री एवं शहरी विकास मंत्री प्रकाश मान सिंह जनता के मांग आ समय के आवश्यकता अनुसार संविधान संशोधन होब सकल जिक्र केने छथि। बीपी कोइराला स्मृति दिवस के अवसर में शहीद स्मृति प्रतिष्ठान सोमदिन काठमाडौँ में आयोजना केने कार्यक्रम में सिंह कांग्रेस के नेतृत्व में वर्तमान नयाँ संविधान जारी रहल जिक्र कर जनता के मांग आ समय के आवश्यकता अनुसार संविधान संशोधन होब सकत जिक्र करौलनि। उप प्रधानमंत्री सिंह कांग्रेस आ एमाले मिलकर बनल सरकार जनता के इच्छा पूरा कर लेल ध्यान केंद्रित रहल उल्लेख सेहो केने छलनि। अहिना ओ संघ, प्रदेश आ स्थानीय तह तीनू तह के सरकार अधिकार सम्पन्न नहि भेला से अखन के जटिल अवस्था समेत सिर्जना भेल हिनकर कहब अछि। भन्ने कुरालाई त्यसमा चाहिँ अब यसमा चाहिँ स्पिरिट चाहिँ छ, तर त्यो भन्दाखेरि सार्वसत्ता जनतामा निहित हुने कुरा र चाहिँ जुन राष्ट्रिय यो चाहिँ जुन हाम्रो चाहिँ यो चाहिँ भनौँ न राष्ट्रियताको बारेमा बाहेक अरू सबैमा चाहिँ के हो भन्दा त्यो चेन्ज चाहिँ गर्न सक्ने, संशोधन गर्न सक्ने प्रावधान भएको कारणले गर्दाखेरि यो चाहिँ सबैको माग बमोजिम अब हामीले त्यही संविधान जारी गरिसकेपछि पनि हामी त्यहाँ यो चाहिँ आम निर्वाचनहरू चाहिँ भएका छन्, तर चाहिँ जुन प्र्याक्टिसमा यो संविधानको भावना र मर्म अनुसार जुन सङ्घीय संसदले चाहिँ बनाउनु पर्ने संविधानहरू यो चाहिँ जुन एउटा कानुनहरू हामीले चाहिँ समयमा चाहिँ बनाउन नसकेको कारणले हो कि के हो, यो चाहिँ तिन तहको सरकारको जुन फुल फ्लेजेड रूपमा तिनै तहका सरकारहरूले चाहिँ अधिकार सम्पन्न भएर काम गरेको भए यो अवस्थामा चाहिँ हामी पुग्दैन थियो कि भन्ने मलाई चाहिँ लागेको छ। र खास गरेर अहिलेको यो चाहिँ जुन वर्तमान अहिले काङ्ग्रेस र एमाले लिएर यो जुन सरकार बनेको छ, यो सरकार खास गरेर अहिले आइरहेको यो चाहिँ जुन जनताको चाहना अनुसार जुन यो चाहिँ एक्सपेक्टेसनलाई त्यसलाई चाहिँ पुरा गर्नको लागि योभन्दा अगाडि त अरू सरकारहरू पनि त बनेको थियो, तर पार्लियामेन्ट्री प्र्याक्टिसमा अहिलेको चाहिँ कम्पोजिसनमा दुईवटा लार्जेस्ट पार्टीहरू चाहिँ मिलेर र अरू सानो दलहरूलाई पनि साथमा लिएर यो चाहिँ परिस्थितिलाई अझ सुधार गर्नको लागि र जनतालाई चाहिँ राहत दिनको लागि यो चाहिँ यो सरकार चाहिँ अहिले चाहिँ वर्तमानको सरकार चाहिँ बनेको। मुख्य कुरा के हो भन्दाखेरि अहिले आइरहने यो चाहिँ जुन युवाहरू चाहिँ चाहिँ बेरोजगारको कारणले गर्दाखेरि रोजगारीको खोजमा चाहिँ विदेश पर्ने यी सबै कुराहरूलाई चाहिँ मध्यनजर गरेर अहिले चाहिँ नेपालको इकोनोमिक ओ अर्थतंत्र के चलायमान बनाब आ उद्योग धंधा सब संचालन कर हिसाब से सरकार आगा बढ़ल जिक्र करौने छनि। शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मन्त्री विद्या भट्टराई शिक्षा संचार के प्रविधि संग जोड़ल जिक्र केने छनि। सोमदिन ललितपुर में मीडिया एडवोकेसी ग्रुप आ हाई कमीशन ऑफ कनाडा द्वारा संयुक्त रूप में आयोजित कार्यक्रम में मंत्री भट्टराई पत्रकारिता से ल क समग्र क्षेत्र के प्रविधि मैत्री बनाब आवश्यक रहल जिक्र करैत सरकार सेहो एहिमे गंभीर भ क काज कर जानकारी देलनि। संचार माध्यम में राजनीतिक विषय में समाचार संकलन कर पत्रकार महिला के प्रोत्साहन कर जरूरी रहल हिनकर कहब छल। संचार माध्यम में 33% महिला सहभागिता होबो पर जिक्र करैत ओ महिला सहभागिता कम देखल गेनाइ चिंता के विषय समेत रहल जिक्र केने छनि। छैन, त्यसैले शिक्षा र सुशासनका लागि चाहिने आधारभूत कुराहरू के हुन् भन्ने कुरा मिडियाले हामीलाई इनपुट दिनुपर्छ भन्ने लाग्छ। त्यो कुराका लागि म आग्रह पनि गर्न चाहन्छु र आज मूलत महिलाहरूको सशक्तिकरणसँग जोडिएर गरिएको यो कार्यक्रम भएको भएर हामीले बृहत् रूपमा यहाँ अरू विषयहरूमा धेरै छलफल नगरिकन महिलाहरूसँगै सम्बन्धित भएर गर्दा मैले दुईवटा कुरालाई बढी जोड दिनुपर्छ भन्ने ठान्छु। एउटा भनेको आजको पाठ्यक्रममा खास गरी जे खालका विभिन्न बेलामा हामी देख्छौँ पाठ्यक्रमभित्र यस्ता खालका समस्या छन्, यो चाहिँ लैङ्गिक हिसाबले चाहिँ आज पनि हामीले पाठ्यक्रमलाई समायोजन गर्न सकेका छैनौँ। थुप्रै लैङ्गिक विभेदयुक्त कुराहरू पाठ्यक्रममा छन् भन्ने खालका विचारहरू आइरहेको सन्दर्भमा हामी पाठ्यक्रमलाई रिभ्यू गर्दैछौँ। त्यो पाठ्यक्रमलाई रिभ्यू गर्दा यहाँहरूको सजेसन, यहाँहरूको फिडब्याक मन्त्रालयलाई आवश्यक पर्छ। म त्यति बेला यहाँहरूलाई आमन्त्रण गर्छु र कसरी पाठ्यक्रम निर्माण गर्ने भन्ने सवालमा मिडियाकर्मी महिला पत्रकारहरू मात्र होइन, सबै पत्रकारहरूसँग पनि सरसल्लाह गरेर अगाडि बढ्ने हो। अझ बढी महिला पत्रकारहरूको फिडब्याक मलाई त्यति बेला चाहिन्छ। त्यति पत्रकार महिला के क्षमता अभिवृद्धि कर काउंसिल सहयोग करत हिनकर कहब सर। कतिपय जिल्लामा पत्रकार महिलै हुनुहुन्न, तर बताउनु न, अब मसँग जिल्लाको नाम हुनुहुन्न, विभिन्न पेसामा लागिसकेको भएका पत्रकार महिला भने अरू पेसातिर, एनजिओतिर, सरकारी जागिरतिर, विदेश र अन्य पेसामा जानुभएको फारै लाग्दो स्थिति छ। हाम्रा मिडिया हाउसहरूले, राम्रो भनेका मिडिया हाउसहरूले, ठुलो भनिएका मिडिया हाउसले किन पत्रकार महिलाहरूलाई त्यो तहको अवसर दिनुहुन्न? ऐना नेपाल पत्रकार महासंघ अध्यक्ष विपुल पोखरेल राजनीतिक विषय में महिला के उपस्थिति सशक्त रूप में आ मीडिया हाउस सेहो एहि अनुरूप नीति बनाव धारणा रखने छलनि। मोहना नदी में आयल बाढ़ में फसल 25 गोटे के सकुशल उद्धार कयल गेल अछि। कैलाली जिला के धनगढ़ी उप महानगरपालिका 14 के बासिन्दा सब नदी पार क घास काट गेल समय एहि नदी में अचानक पानि के बहाव बढ़लाक बाद अलपत्र ई सब गोटे पड़ल छलनि। हिनकर सबके सशस्त्र के बीओपी फुलवारी रबर बोट के प्रयोग क सकुशल उद्धार केलक अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में आइ सोम दिन सोन के दाम बढ़ल अछि त चांदी के दाम घटल अछि। रवि दिन प्रति तोला 1300 रुपैया से घटल सोन एहि दिन प्रति तोला 100 रुपैया से बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ छापावाल सोना प्रति तोला 1,46,300 में, अहिना तेजाबी सोन प्रति तोला 1,45,600 में कारोबार भ रहल अछि। अहिना सोम दिन चांदी के दाम तोला के 1790 रुपया में कारोबार भ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देनी अछि। रवि दिन चांदी प्रति तोला 1810 रुपया में कारोबार भेल छल त ई दाम एहिसँ पहिने दिन के तुलना में 20 रुपया से घटल अछि। आइ अहिना अंतर्राष्ट्रीय बाजार में सोन प्रति औस 24.05 अमेरिकी डॉलर में कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लोक उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।